गर्मी आ आमके ई मिलन केवल स्वादके मात्रे नहि, ई भावना सेहो बनि गेल अछि अखन, जेकि लोक हर वर्ष हर ऋतुमे हर वर्ष ग्रीष्म ऋतुमे एकर इन्तजार करैत अछि। नमस्कार दर्शकवृन्द, दर्शकवृन्द हम स्नेहा निधि अपने सबके स्वागत करै छी मॉडल खबरमे। तऽ दर्शकवृन्द अपने सब देख सकै छी हमर पृष्ठभूमिमे रहल अइ आमके गाछ। अखनके मौसम तऽ कहबै एहन रौदमे एहन गर्मीके मौसममे एकटा बस सुकूनके आस के दैत अछि आम। आम अहाँके एहन स्वादके साथ साथ ओकर रङ्ग रूप मिठासे तऽ एकटा अखनके समयमे एहन भीषण रौदमे सुकूनके आस एकटा पीड़ा छै तऽ एकटा सुकून अछि। तऽ दर्शक भी जेनाकि अपने सब देख रहल छी हमसब अखन आबि गेल छी शिव चौक पर आ हमर पृष्ठभूमिमे रहल अछि आमके गाड़ी आमके ठेला। ओतऽ किछु बातचीत कयल जाय कि कतऽसँ अबै छै आम सब, आमके बारेमे किछु जानल जाय। आम कतऽसँ लबै छै अहाँ? ई नेपालके आम छै, नेपालके मालदह सबसे बढ़िआँ क्वालिटीके आम होइ छै। मालदह, बम्बई, दशहरी ई सब सबसे बढ़िआँ क्वालिटीके अपन नेपालके आम छै। नेपालमे अहाँ सब कतऽसँ लबै छी आम? नेपाल भऽ गेलै, कल्याणपुर भऽ गेलै, अपनेके भण्टाबाड़ी भऽ गेलै, ओही रूटसँ कहाँसँ अबै है अपना नेपालेसँ। तऽ एहिमे एकर अखन प्राइस कते चलै छै? प्राइस अभी 100 मे 1.25 किलो। अखन मीठ रहै छै कि नहि खट्टा रहै छै, दवाइ सब मिलायल रहै छै? अब से बात हमरा नहि जानकारी है, दवाइ मिलबै कि नहि मिलबै ओ बात हमरा सबके नहि जानकारी, मीठा तऽ रहबे करै छै। अहाँ सबके अपनो बिजनेस है, अपनो बाड़ीमे अबै छै कि बाहरेसँ लबै छै? हजुर हमसब किसान सबसे गद्दीवला सबसे कीन के बेचै छी। बहुत धन्यवाद। ई आम सब अहाँ सब कहाँसँ लबै छियै? गोल बाजार, तुर्किया, मुक्सार, गागनधार, धारापानी, किसानपुर, एते सत्तर से माल उठाबै छै। तऽ अहाँके ई आमके अखन एहिमे कोन कोन आम सब है? अभी मालदह छै, बम्बई रहलै, सब खतम भऽ गेल छै। अभी जे छै एहिके बाद नहियो तऽ सिपिया निकलतै, नहि तऽ अमरपाली निकलतै। अमरपालीके ज्यादा चांस नहि है कि सिपिये ज्यादातर है। आ एहिके बाद कथी कहू। आममे सबसँ नीक आम एहिमे कोन होइ छै? मालदह छै। मालदह। सब। अहाँ सब एहिमे सबके प्राइस अलग अलग है कि सबके एके रङ्गके छै? सब जेना रेट गद्दी लगबियौ आ व्यापारी लगबी उहे रेटसँ हमसब दै छी। तऽ अहाँ सब उम्हरसँ लबै कतेमे छी आ केना के एतऽ बेचै छी? लबै नहि, हमसब पूरा टोकी एगो लऽ लै छी। जेना जते दूरमे टोक रहल 500 गाछी, 400 गाछी, ओना पूरा टोक लऽ लै छी। तऽ कतेमे लबै छियै? 5 लाख 4 लाख एके बेर 5 5 साल 7 साल एना करिके खरीद लै छी। तखन अच्छा एहिमे दवाइयो सब मिलाबै छै कि कथी ओरिजिनल छै सब? दवाइ नहि है, गछ पकुए रही। गछ पकुए छै। ताहिमे अहाँ सबके जे अहाँ सबके अपनो किछु अथी किसानी करै छै, अपनो सब अथी खेती करै छै कि केना? खेती अपना सबसे नहि करै छी। ई गाछ छै ने ओ व्यापारिए फड़बै छै, हमसब ओहिसँ एकर जम्मे चीज ओकर सब आम ले ली। तखन एतऽ भरि दिनमे कते कस्टमर सब आबि जाइया? जे अबै छै भगवान दयासँ 10,000 15,000 भऽ जाइ छै। चलू बहुत नीक अइ तब तऽ। अखन एकर अखन एतऽके प्राइस केना किलो बेचै छियै? 100 मे 1.5 किलो 2 किलो, जेहन प्राइस आयल, जेहन आम रहल क्वालिटी पर ओहन निर्भर। तऽ हेतै ठीक छै, अहाँ बात केलहुँ, धन्यवाद। गर्मी आ आमक सम्बन्ध अपन मिथिलामे बहुत गहिरा बहुत आ मधुर मानल जाइत अछि। बस एकर तऽ जखने ग्रीष्म ऋतु शुरू होइत अछि तखने तहि सङ्ग आमके मौसम सेहो आबि जाइत अछि। अपन जखने आमके मौसम शुरू होइत अछि एकर टिकोला सब खट्टापन एकर बहुत नून मिरचाइके सङ्ग खाइमे जे मजा अबै छै ने ओ सुकूनेके ओ मजा ओ सुकूने किछु आओर छै, ओ आनन्दे किछु आओर छै। आमके जेना जेना एकर सीजन बीतै छै, आम सब कच्चा आम सब अबै छै तऽ ओकर अचार सब बनायल जाइत अछि, रङ्ग बिरङ्गके प्रकारके अचार सब बनायल जाइत अछि हर घरमे। तहिना सङ्गहि एकर तऽ इहो आमके जखन पाकि जाइ छै तऽ एकर तरह तरहसँ लोक जूस सब आमके जूस सब बनाकऽ जेकि शरीरके ठण्डक दै छै एहन गर्मीके मौसममे। आमके बात करी तऽ एकर पाकल आमके अमोटो सब बनबैत अछि। लेकिन आमके सङ्ग आमके गर्मीके तऽ एहन ओ आमके कहबै तऽ गर्मीके लोक इन्तजारे आम खाइके लेल करै छै। गर्मीमे बस सिर्फ एकटा सुकूनके आशा आमे छै। किया तऽ एकर कारण छै आमके फलके राजा कहल जाइत अछि। किया एकर कारण छै स्वाद, एकर स्वरूप, एकर सुगन्ध। बूढ़ बच्चासँ लऽ कऽ बूढ़ तक, जवान सब सब बस गर्मीके इन्तजार, ई ऋतुके इन्तजार सिर्फ आमे खेबाक लेल करै छै। एतऽ तऽ अहाँके आमके साथ साथ बहुत बहुत फल फूल सब देखै छियै, तऽ अहाँके तऽ सबसँ सबसँ बेसी अखन कथी बिकाइ छै? जेना आमके सीजन छै तऽ सबसे ज्यादा आम बिकाइ छै। तऽ अहाँके तऽ आमके स्टॉको अखन कम बुझा रहल है। स्टॉक तऽ है, लेकिन हमसब लऽ अबै छी, व्यापारी छी ने, बिकायल तऽ फेर लऽ अयली। ए, ओना ओना तऽ आम के कम फड़ल है, हाँ, फिर भी चलि रहल है अभी। ए, तऽ अहाँके ई अखन आमके अहाँ केना बेचै छियै? एकर प्राइस कते छै? आम हमसब लबै छी 70 रुपए किलो, बाजारमे 80 रुपए बेचै छी। ए, तऽ एहिमे आमके साथ साथ सेब अंगूर सब भी अखन तऽ ओहिना बिकाइत रहै छै। नहि, अंगूर अथी सेब अंगूर सबके सीजन नहि छै, तकर सबके रेट कनि ज्यादा छै। आमके सीजन छै, तकर रेट अहाँके घटे बढ़ैत रहै छै। कहियो अहाँके 80 रुपए बिकाइ छै, कहियो 100 बिकाइ छै, आमदनीके ऊपर होइ छै। ए, तऽ अहाँ सबके भरि अपनो खेती करै छी कि बाहरेसँ लबैत हेबै ने? बाहरेसँ लबै छी, कीन के लबै छी हमसब। ए, तऽ एकर सेब सबके रेट, सेब सब तऽ पूरा फ्रेश बुझाइए अखन, तऽ एकर कथी दवाइ सब मिलबै छै कि कथी? मतलब सेब एते सब फ्रेश केना छै? अभी कोल्ड स्टोरमे राखै छै सेब, कोल्ड स्टोरमे अहाँके रखै छी ने तऽ फ्रेशे रहै छै। ए, तऽ अखन केरो सब छै एतऽ, तऽ देख सकै छी केरा, सेब, सुन्तला, अनार, अंगूर सब छै, आम, लेकिन मुदा सबसँ बेसी आम बिकाइ छै ने? आम बिकाइ छै, अभी आमके सीजन छै अभी। ए, तऽ अहाँ सबके अखन पूरा दिनमे कते तक कते कस्टमर सब अबैया? कस्टमर अबै छै तऽ ज्यादा, सबसँ ज्यादा अहाँके आमे कस्टमर अबै छै, आओर फल सबके कम अबै छै, आमके ज्यादा अबै छै। आमके व्यापार भी बढ़िआँ छै। ए, तऽ अखन सीजने सीजने होइ छै आमेके, ताहि दुआरे ने। तऽ ई जे अहाँके आमके जे ई अथी सब होइ छै, तऽ आममे अहाँके ओतऽ कोन कोन आम सब सबसँ बेसी बिकाइ छै? सबसँ बेसी अहाँके ये मालदह आम बिकाइ छै। मालदह, दशहरी सबसँ ज्यादा बिकाइ छै। आ ओना अहाँके जे है ने आम जकर जकर सीजन रहै छै, ओ आम सब खाइमे अच्छा लगै छै। जेना अभी अहाँके मालदह, दशहरीके सीजन छै, हँ, ओहिके बाद अहाँके एहिके बाद एहिसँ पहिले छलै बम्बई दशहरीके, आ मालदह जर्दाके छै, आ ओहिके बाद अहाँके कलकतिया अमरपालीके रहतै। हँ, तऽ सीजन बाय सीजन होइ छै, तऽ अभी मालदह आ जर्दाके सीजन छै अभी। मालदह जर्दाके। बम्बईके सीजन खतम भऽ गेल, बम्बईके सीजन जे है ने खतम भऽ गेल। समय बितला पर जखन आमक पेड़ पर जे बहार अबै छै, ओ प्राकृतिक सुन्दरताके सङ्ग सङ्ग, प्राकृतिक सुन्दरताके सङ्ग सङ्ग ओ सुगन्धके एकटा सङ्गम छै, जे कि अहाँ देख सकै छी। अखनके समय बहुत, अखन मार्केटमे अखन बहुत विभिन्न किसिमके आम सब आयल छै, विभिन्न प्रकारके आम सब आयल छै, जेनाकि मालदह, बम्बई के सीजन सब छै। आब अखन तऽ बम्बई सबके सीजन तऽ बीत गेल, मालदह सबके सीजन छै, लेकिन जते प्रकारके आम होइ छै, ओते ओकर ओकर अपनेमे अपन किसिमके स्वाद रहै छै। अहाँ सबके, हमरा तऽ ई आम बहुत पसन्द हेतै। एहन कोन नहि हेतै, एहन के नहि हेथिन जे आमके पसन्द नहि करैत हेथिन? तऽ दर्शक बिन, आइ अपना सब देखलियै आमके की केना भाव छै, कतऽसँ ई सब लबै छै। तऽ अहिना देख फेरसँ काल्हि दोसर दिन उपस्थित होइ छी नया विषय लऽ कऽ नया स्थान पर। हम स्नेहा निधि अपने सबसँ अखन विदा लै छी। अपने सब देखैत रहू मॉडल खबर।